मैथिलीके समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके समक्ष अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबूके रचना अहाँ सबके पसिन पड़ैए, हमरो श्रोता लोकनि बहुत पसिन पड़ैए। तऽ आइ हिनकर जे हम रचना राखि रहल छी, रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छियै तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। चैनल सब्सक्राइब रहत तऽ बिना कोनो लिङ्कसँ अहाँ सबके मोबाइलपर मे जे छै से जखने हम रचना रखबै ओ अहाँ सबके पहुँच जायत। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक छियै खट्टर पुराण। खट्टर पुराण, खट्टर काकाके अलगे अलगे रहनि अपन बयान सब खट्टर काकाके, तऽ तेँ एकर शीर्षक छियै खट्टर पुराण। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना खट्टर खट्टर पुराण। एक दिना खट्टर काकासँ हमरा गप करैके मोन भऽ गेल, आ परञ्च काजो सब किछु छल, लेकिन काजसँ बेसी अपरिहार्य छल गप केनाइ। तेँ लए कऽ हुनका घर दिस गेलहुँ। हुनका घर दिस जे जाइ छी तऽ हम देख कऽ हमरा आश्चर्य लागि गेल। खट्टर काकाके देखलियनि जे खट्टर काका चार छड़ा रहल छलाह, जन ऊपरमे आ नीचाँसँ खर जे छै से पकड़ा पकड़ा दै छलखिन, चार छड़बै छलखिन। हम कहलियनि जे यौ खट्टर काका, भदवेमे चार छड़बै छियै? खट्टर काका बजला, हौ, अनदिना हमरा नहि जन भेटैए, तैँ घरहटक काज हम भदवेमे करा लै छी। हम कहलियनि जे खट्टर काका, अहाँ शास्त्रक वचन नहि मानै छियै यौ? खट्टर काका बजला, कोन कोन वचन मानै कहै छह हमरा? हम कहलियनि जे शास्त्रमे जे किछु लिखल छै से हमरा लोकनिक कल्याणार्थे ने लिखल छै। सबमे किछु ने किछु अभिप्राय भरल छै। मनु, याज्ञवल्क्य, पराशर आदि आदि की एकोटा वचन निरर्थक लिखने छथि? खट्टर काका मुस्कुरा उठला, बजला, तखन तखन हम एकटा पूछै छियौ, मनुक वचन छनि, न दिविन्द्रायुधं दृष्ट्वा कश्चिद कश्चिद ये दुर्बुध बुध, जँ आकाशमे इन्द्रधनुष देखी तऽ दोसराके नहि देखाबी। एहिमे कोन अभिप्राय छै? आ उदाहरण लए स्मृति समुच्चयमे फेर लिखै छथिन जे स्वगृहे प्राक्शिरा प्राक्शिरा स्वप्यात श्वशुरे दक्षिणाशिरा आ प्रत्यक्षिरा प्रवासे च न कदाचित न कदाचित दंग मुख। अर्थात अपना घरमे पूब मुँहे सूती, सासुरमे दक्षिण मुँहे सूती, परदेशमे पश्चिम मुँहे सूती। एहिमे की तात्पर्य छै? कखनो सोचलक एहि बातके? हमरा निरुत्तर देख कऽ खट्टर काका बिनसैत बजला, एहि वचनक अनुसार यदि गामक जमाय चलऽ लागय तऽ भारी समस्या भऽ जेतनि। हम कहलियनि, से किएक यौ खट्टर काका? खट्टर काका ताक परसँ सोटा कुंडी उतारैत बजला, हौ, गामक बेटी अपना घरमे पूब भर माथ कऽ कऽ सुतती आ बरक सिरमा दक्षिण भर रहतनि, तखन बर की पड़ल पड़ल बङोर खोंटता? हम कहलियनि जे खट्टर काका, सम्भव जे एहियोमे कोनो गूढ़ आशय होइ। खट्टर काका भाँग रगड़ैत बजला, तोहर बात सुनि कऽ हँ एकटा कथा मोन पड़ि जाइत अछि। एकटा यजमान श्राद्ध करैत छलाह, बुझलहक? एकटा यजमान श्राद्ध करैत छलाह। ओहिठाम एकटा बिलाड़ि आबि कऽ बारम्बार मँडराय लागल। से देख कऽ पुरोहित कहलथिन जे एकरा बान्हि दियौ, कारण जे ओहिठमा घाट परमे जे छै से माछ बनै छलै, एहि दुआरे बिलाड़ि ओहिठमा बार बार मँडराइ। तऽ ओ कहलखिन ओ पंडित पुरोहित जी जे ओकरा बान्हि दियौ। जजमानक बात जजमानक बालक ई बात देखैत रहथिन। जखन किछु दिनक उपरान्त ओ जजमान मरि गेला आओर वएह बालक हुनक श्राद्ध करऽ लगलथिन तऽ अपना पुरोहितसँ पुछलथिन जे एखन धरि बिलाड़ि नहि बान्हल गेल? पुरोहित कहलथिन जे पद्धतिमे तऽ एहि कर्मक विधान नहि छै यौ। जजमान पुत्र बजला, हमरा कुलक इएह रीत अछि, हम स्वयं अपना आँखिसँ देख चुकल छी जे हमर बाबा मुइल छलखिन तऽ हमर बाबूजी बिलाड़ि बान्हने रहथिन। तखन एकटा बिलाड़ि कतहुसँ अनायल गेल आ ओकरा गर्दनिमे रस्सी बान्हल गेल। तहियासँ ओहि वंशमे बिलाड़ि बन्हबाक प्रथा चलि अबैत छै। वंशज लोकनिक के होइत छनि जे मार्जार बन्धनमे गूढ़ तात्पर्य भरल छै। हौ, एहि तरहे एहि देशमे कतेक रास अन्धविश्वास पसरल अछि तकर ठेकाने नहि छै। हम कहलियनि जे तखन आचार्य लोकनि जे एतेक रास वचन बना कऽ गेल छै से अकारण बनौने छथि? कटरका भाँगमे सब मरीज दैत बजला, हौ, संसारमे अकारण कोनो वस्तु होइ छै? कोनो पंडितके सासुरमे घर चुबै छल हेतनि, दक्षिण भर किछु नीचू देख कऽ खाट घुसका नेने हेता आ श्लोक बनौने हेता, श्वसुरा दक्षिण स्वासुरे दक्षिणाशिरा। कोनो आश्चर्य के कोनो आचार्यके शनि दिन पूब भर ठेस लागि गेल हेतनि, ताहि दिनसँ सिद्धान्त बनेने हेता शनिवारे त्यजेत पूर्वम। हुनका देखा देखी ई नियम चलि गेल हैत। तहिना कोनो आचार्य रातिमे तिलबा खेने हेता, से नहि पचल हेतनि, बस एकटा श्लोक गढ़ि देलखिन, सर्वतु तिल तिल सम्बद्धं नद्या दस्त मितेरवो, अर्थात रातिमे तिलक बनल कोनो वस्तु नहि खेबाक चाही। आ हमरा लोकनि ओहि सब स्मृतिके एखन धरि उघने आबि रहल छी। हम कहलियनि जे अयौ खट्टर कका, भऽ सकै छै जे एहू सबमे कोनो वैज्ञानिक रहस्य होइ। खट्टर कका व्यंग्यपूर्वक बजलाह, हँ, जेना कतेक गोटाके बुझै छथि जे टीक रखने मस्तिष्कमे विद्युत प्रवाहित होइ छै, बुझलहक, तेँ पैघ टीक रखै छथि। प्रायः ओही बिजलीके कारण हुनका लोकनिके एहन एहन बात फुरैत छनि। आन आन देशवलाके तऽ टीक रखिते नहि अछि, फुरतै कोना? हौ, असलमे बूझह तऽ हमरा लोकनिके बुद्धिक अजीर्णता भऽ गेल अछि। हम कहलियनि जे आँय यौ खट्टर कका, एतेक आचार विचार आओर कोनो देशमे कहाँ होइ छै? खट्टर कका सौंफमे मरीच पीसैत बजलाह, हौ, आओर देशमे एतेक फुरसतिए कहाँ छै लोकके? जँ यूरोप अमेरिका हमरा सभक कृत्यसार समुच्चय लऽ कऽ आ नित्य कृत्य करऽ लागए तखन हवाइ जहाज ओ ट्रैक्टरके बनायत? हमरा लोकनिक ऋषिके तऽ कोनो काज रहबे नहि करनि, बैसल बैसल वचन गढ़ल करथि। कए आङ्गुरक दातमनि करी, कएटा कए कए बेर कुरर करू, कए दिन तेल लगाबी, कहिया केश कटाबी, कोन समय नव वस्त्र पहिरी, सभटा बुद्धि एहीमे खर्च करऽ लगलाह। जे आचार्य अयलाह 10टा वचन जोड़ने गेलाह। फलस्वरूप विधि निषेधक तेहन महाजाल बनि गेल जे लोकके नदियो फिरबामे स्वतंत्रता नहि रहलै। हौ, हम कहलियनि, से कोना यौ खट्टर कका? खट्टर कका स्मृति देखक, मूत्रोच्चार समुत्सर्गं दिवा कुर्जा दंग मुख दक्षिणा दक्षिणाभिमुखो रात्रो संध्यस्यो यथा दिवा। हौ, लघी लघी नदी कोन मुँह कऽ कऽ करी तकरो विधान छै एहिमे लिखल। ई मनुस्मृतिमे छै लिखल, बुझि गेलह? मनुस्मृतिके 50मा पेजमे श्लोक नम्बर 4मे ई छै लिखल। दिनमे उत्तर मुँहे, रातिमे दक्षिण मुँहे। हौ, यदि आइ हमरा लोकनि मनुस्मृतिके अनुसार चलऽ लागी तऽ देशमे लाखो पैखानाके घर जे छै से तोड़ि कऽ दोसर बनबऽ पड़त। दिनक लेल एक तरफ, एक तरफ, रातिके लेल दोसर तरफ। हमरा मुँह तकैत देखि कऽ खट्टर कका पुनः बाजऽ लगलाह, एतबे नहि, धर्मशास्त्रक अनुसार चलने देशक सभटा शेविंग सैलून, हजामतक दोकान टूटि जायत आ समस्त लॉन्ड्री, धोबीक दोकान तऽ 3 दिनमे 3 दिन बन्दे राखऽ पड़तै। हम कहलियनि, से किएक यौ खट्टर कका? खट्टर कका, देखहक ने, शास्त्र लिखै छै, नति पश्य गृहे चौरंग शिला पृष्ठे तु चन्दनम जल मध्य मुखं दृष्ट्वा हन्ति पुण्यं पुराकृतम। नीति दर्पणमे लिखल गेल छै, जँ हजामक ओहिठाम जा कऽ केश कटाबी तऽ पहिलुको सभटा पुण्य नष्ट भऽ जाय। आओर लिखै छथिन जे आदित्य सौर धरणी सुत बारेषु प्रक्षालन प्रक्षालनाय रजकस्य न वस्त्र वस्त्रदानम संसन्ति कीर भृगु गर्ग पराशर राद्या पुषांग भवन्ति विशदं स पुत्र दारो। ई रुद्रधरीय वर्षकृतमे लिखल गेल छै, जँ शनि रवि ओ मंगल दिन धोबीके कपड़ा धोबक हेतु दियै तऽ स्त्री पुत्र समेत नाना विपत्तिमे पड़ि जायब। शुक्र भृगु गर्ग आओर पराशर आदिक इएह मंत्र छनि। आब कहू, एक एकटाके नहि, शुक्रके, भृगुके, गर्गके, पराशरके, सब मिलके इएह बात लिखने छथि। हम कहलियै, आँय यौ खट्टर कका, ई सब आचारक बन्धन छै। खट्टर कका, परन्तु जखन अति भऽ जाइ छै ने तऽ आचारो अत्याचार बनि जाइ छै। सएह अपना देशमे भेलैक अछि। परीबके कुम्हर नहि खाय, द्वितीयाके कटहर नहि खाय, तृतीयाके नोन नहि खाय, चौठके तिल नहि खाय, पंचमीके आमिल नहि खाय, षष्ठीके तेल नहि खाय, सप्तमीके धात्री फल नहि खाय, अष्टमीके नारिकेल नहि खाय, नवमीके कदीमा नहि खाय, दशमीके परोड़ नहि खाय। हम कहलियै, आँय यौ खट्टर कका, ई सब की सरिपों शास्त्रक वचन छै? खट्टर कका, तऽ की हम अपना दिससँ गढ़ि कऽ कहै छियौ? देखह, पराशर केना लिखने छै, कुष्माण्डं वृति फलानि लवणं वर्ज्यं नीलाम्बलं तथा तैलं चामल चामल चामलकं दिवं प्रवस्ता शीर्षं कपाल कपालतन्त्रकां निष्पावाश्चं मसूरिका फलमतो वृत्तान्त संज्ञं मधु द्युतं स्त्रीगमनं क्रमात् प्रतिपादा प्रतिपदा दिवेश खोरसँ। हम कहलियनि, तऽ तखन ई प्रत्येक गृहिणीके ई भक्ष्या भक्षक चार्ट बना कऽ राखऽ पड़तनि। खट्टर कका, केवल भक्ष्या भक्षक किएक हो, बहुतो बातक, परन्तु तो भातिज थिकह, सब बात कोना खोलि कऽ हम तोरा कहि सकै छियौ? हम कहलियनि जे अयौ खट्टर कका, शास्त्रमे एहन एहन बात किएक भरल छै यौ? हमरा तऽ किछु समझेमे नहि अबैए शास्त्र। कभी जखन कोनो अहाँ सङ्गे हमरा डिस्कस होइए। खट्टर कका भाँगक गोला बनबैत बजला, हौ, पंडित लोकनि चलाक छलाह। बुझलक? पंडित लोकनि चलाक छलाह, जनता मूर्ख छल, तेँ ओकरा काबूमे करबाक हेतु ई लोकनि नाना प्रकारक बन्धन तैयार कयलनि, जेना माल-जालक हेतु छान-पगहा तैयार कयल जाइ छै। आओर ई लोकनि तेना भऽ तेना कऽ कऽ एहि देशके नथलनि जे अंग्रेज की नथने छल। जे काज शास्त्रक बलसँ शस्त्रक बलसँ नहि होइतनि से शास्त्रक बलसँ भऽ गेलनि। ई लोकनि बात-बात पर कंट्रोल प्रतिबन्ध लगौलनि। अंग्रेज तऽ भला रवि दिन छुट्टियो दैत छलै। परन्तु ई लोकनि तऽ आर लगाम कसि देलथिन। एक आचार्यक हुकुम भेलनि, मत्स्यं मांसं मसुरं च कंस पात्रे च भोजनं आद्रकं रक्तशाकं च रवो च प्रवर्जयेत। ब्रह्मवैवर्त पुराणमे लिखल छै। अर्थात रवि दिन केओ माछ, मांस, मसुरीके दालि आदि ओ लाल साग नहि खाय। काशी काँसाके थारी बाटीमे सेहो भोजन नहि करए। दोसर आचार्य फरमान बहरेलनि। दोसर आचार्य की कहलखिन सुनहक। मनुस्मृति ई ब्रह्म मनुस्मृतिमे लिखल छै, क्षरं तेलं जलं च स्नं मामिषं निशि भोजनं रतिं स्नानं च मध्याह्ने रवोर सप्तं विवर्जियेत। अर्थात रवि दिन न केओ केश कटाबी, न छटाबी, न तेल लगाबी, न गर्म पानिके व्यवहार करी। बुझलहक? आब कतऽ कतऽ तू ढूँढने फिरबहक? कतेक ततेक कन्फ्यूजन एहिठमा ईसब लगा देने छथिन जे बड़ा धर्म सङ्कट बनि जाइ छै। ने रातिमे भोजन करी, ने दुपहरमे स्नान करी, आर ने कहाँ धरि कहियौ तोँ भातिज थिकह। ईसब कोनो तरीका भेलै? जे मोन फुरलनि से अपन लिख देलखिन। हम कहलियै, आँय हौ खटर कका, एहन एहन वचन पर लोकके आस्था कोना करायल गेलै? खटटका भांग घोरैत कहय लगला, स्वर्गक लोभ आ नरकक भय देखा के एहि दुनू पहिया पर धर्मशास्त्रक गाड़ी चलै छैक। ओना केओ अपन दुधारू गाय ब्राह्मणके किएक दितनि? तेँ एहन वचन बना देलथिन जे ब्राह्मणके दुधारू गाय दान करता ओ स्वर्ग चलि जेता। परन्तु गाय ठहरती तऽ ओढ़ती की? ओढ़ना चाही। आ ब्राह्मण दूध पीता कथीमे? तऽ काँसाके बट्टामे। अतएव सभटा विचारि कऽ पक्का मसविदा बना देलथिन। धेनुचंग यो द्विजे दद्यालंकृत्य पयस्विनम कांस्य वस्त्रादि वस्त्रादिभिर्युक्ता स्वर्गलोके महिस्ते। मनुस्मृतिमे लिखल छै। बुझलहक? बस स्वर्गक लोभे यजमान लोकनि ओढ़नासँ ओढ़ना ओ बट्टा समेत अपन अपन दुधारू गाय लऽ कऽ ब्राह्मणक दरबज्जा पर पहुँचय लगलाह। हौ, एहन एकबाल की नवाबियोक हुकूमतमे चलल हेतै? खटरका चीनी घोरैत बजलाह, हौ, स्वर्ग ओ नरक दुनू तऽ अपने हाथमे छलनि। जे बात पसिन पड़लनि ताहि पर स्वर्गक मोहर लगा देलथिन, जे बात नापसिन ताहि पर नरकक छाप लगा देलखिन। कतेक ठाम तऽ एना बुझि पड़ैत छैक जेना खिसिया कऽ श्राप दऽ रहल होथि वा गारि पढ़ि रहल होथि। कोनो आचार्यके स्त्रीसँ झगड़ा भेल हेतनि, एकटा वचन ठोकि देलखिन। ऋतु स्नाता तु या नारी भर्तारंग नो नोपसर्पति माँ मृता नरकं याति विधवा च पुनः पुनः। अर्थात ऋतु स्नानक उपरांत जे स्त्री स्वामीक सेवन नहि करैत से नरक जायत आ अग्रिम जन्ममे बारम्बार विधवा होइत। तहिना कोनो पंडितके भावी ससुर कन्यादानमे किछु विलम्ब कऽ देने हेथिन, बस सातो पुरखाके उद्धार कऽ भऽ गेलनि। प्राप्ते तु द्वादशे वर्षे या कन्या न प्रयच्छति मासी मासी रजस्तज्या पिबन्ति पितरो निशम। अर्थात कन्याक 12म वर्ष भेलो उत्तर यदि विवाह नहि होइन तऽ हुनकर मासिक शोणित पितर लोकनि पिबैत छथिन। एवं प्रकारे जिनका जे मोनमे अयलनि से एकटा श्लोक जोड़ि कऽ चला चला देलनि, इदं कुर्यात इदं न कुर्यात। इएह दुनू तानी भरनी लऽ कऽ तेहन महाजाल बुनल गेल जे लोक ओझरा के रहि गेल। एक तऽ संस्कृतक श्लोक, ताहि पर विधलिंग लकार। एक बेर जे श्लोक बनि गेल से वज्रलेख भऽ गेल। आब के पूछय जे कथं कथं न कुर्यात। यदि केओ साहस कए कऽ मुँह खोललक तऽ नास्तिक कहेलक। एहना स्थितिमे शास्त्रक विरोध के करए? एहि दुआरे सत्यासत्यक परीक्षा एहि देशमे नहि भऽ सकल। हम कहलियै, आँय यौ खट्टर कका, अपना देशमे वैज्ञानिक नहि छलाह जे एहि सब बातक समीक्षा करितथिन? खट्टर कका भाँगमे चीनी मिलबैत बजलाह, हौ, एहि देशक जलवायु विज्ञानक अनुकूले नहि छै। एहि देशक जलवायु विज्ञानक अनुकूल छैहे नहि। जे विज्ञान जन्मो लेलक से शास्त्रक मसियौते बनि गेल। जे बात धर्मशास्त्रसँ छूटल छलैक से ज्योतिष पूरा कऽ देलक। मनु, याज्ञवल्क्य आदि लोकके धर्मक हथकड़ी लगौने छलथिन, मणि मनु याज्ञवल्क्य आदि लोककेँ धर्मक हथकड़ी लगौने छलथिन। भृगु ओ गर्ग प्रभृति कालक बेड़ी पहिरा देलथिन। ई काल बुझह जे हमरा देशक महाकाल भऽ गेल। टाट बान्हू तऽ दिनक विचार, खाट घोरू तऽ दिनक विचार, बाट चलू तऽ दिनक विचार, हाट जाउ तऽ दिनक विचार, घाट जाउ तऽ दिनक विचार, पाट कीनू तऽ दिनक विचार। हौ, एतेक कतहु टंटमे घंट भेलै हँ। जहाँ आओर देशक लोक विद्याक बले आकाशमे उड़ि रहल अछि तहाँ हमरा लोकनि शास्त्रक हमरा लोकनिक शास्त्र पएरमे छान लगा देने अछि। यात्रा करू तऽ मुहूर्त देखि कऽ, विवाह करू तऽ मुहूर्त देखि कऽ, दुरागमन करू तऽ मुहूर्त देखि कऽ, आओर कहाँ धरि गर्भाधान करू तऽ मुहूर्त देखि कऽ, इहो सब लिखल छै। हम कहलियै आँय यौ खट्टर कका, ई अहाँ अतिशयोक्ति कए रहल छी। गर्भाधान कतहु पतरा देखि कऽ कयल जाय? खट्टर कका तखन तऽ वचन सुनि लए। खष्ट खष्टष्टमी पञ्चदशी चतुर्थी चतुर्दशी रूप्यत्र हित्वा एकांग शुभा अस्तु यतियो निष्को वारा शशांक कार्य सिद्धि जे जे जासे, यानी अष्टमी अष्टमी पूर्णिमा अमावस्या चौठ चतुर्दशी ई सब तिथि एहि एहि कार्यमे के लेल वर्जित थिक। दिनमे सोम बुध शुक्र प्रशस्त थिक। नहि विश्वास हो तऽ बृहद ज्योतिष सार उनटा कऽ देखक गऽ, सभटा भेट जेतौ। हम कहलियै आँय यौ खट्टर का, अहाँके ज्योतिष पर विश्वास नहि अछि? खट्टर का, हौ, फलित ज्योतिष जँ फलित हो तखन ने विश्वास हो, परन्तु से एखन धरि तऽ हम कमसँ कम 2500 बेर अगर फलित होइतै तऽ मरि चुकल रहितहुँ। हम कहलियै से कोना यौ खट्टर का? खट्टर का, देखहक ने, ज्योतिष वचन छै, रवि अस्तापं कान्ति वितरति शशि भूमि तनियो मृतिं लक्ष्मीं सौम्यं सुरपति गुरु गुरुवृत हरणम विपत्तिं दैत्यानां गुरु गुरुरखिल भोगानुगमनम नृणां तैलाभ्य तैलाभ्यंगात सपति कुरुते सूर्य तनय। अर्थात रवि दिन तेल लगौने कष्ट, सोम दिन कान्ति, मंगल दिन मृत्यु, बुध दिन लक्ष्मी, बृहस्पति दिन दरिद्रता, शुक्र दिन विपद, शनि दिन सुखक भोग हो। एहिमे कोन कारण कार्य कोन कारण कार्य सम्बन्ध छै से तऽ साइंसवला जाँच करत, परन्तु हम करीब 50 वर्षसँ सब दिन तेल लगा रहल छी। एतबा दिनमे 2500 मंगल तऽ अवश्य पड़ल हेतै, परन्तु आइ धरि हम जीविते छी। तथापि तोँ ज्योतिषपर विश्वास करैत छह? प्रैक्टिकल हम अपना तोरा सामनेमे राखि देलियौ आ तैयो तू ओहिपर विश्वास करैत छह? हम कहलियनि आँय यौ खट्टर कका, एकर उत्तर तऽ केओ ज्योतिषिए ने दऽ सकैत छथि। खट्टर कका अंगपोछासँ भाँग छनैत बजलाह, ज्योतिषी ज्योतिष की उत्तर देता? अपने फन्दासँ अपने फन्दासँ गरमे फाँसी लागि जेतनि। हौ, एकटा दृष्टान्त दैत छियौ जे केहन गड़बड़ अध्याय लागि जाइत छनि। देखह, ऋतु प्रकरणमे कहैत छथि, आदित्य विधवा नारी सोमे जैवे मृत प्रजा, अर्थात जँ कन्याके सर्वप्रथम ऋतु दर्शन रवि दिन होइन तऽ ओ विधवा होइत। आ पुनः कहै छथिन, पंचभ्यांग चैव सौभाग्यं खष्ट्यांग कार्य विनाशकम, अर्थात यदि पंचमी तिथिके ऋतु दर्शन होइन तऽ कन्या सौभाग्यवती होइत। आब हम पूछै छियौ, जँ पंचमी रविके कन्या ऋतु दर्शन होइत होइन तखन की होइत? हमरा चुप देख खटरका बजला, हौ देखह, एक वचन छैक जे पौसे तू पुंश्चली नारी माघे पुत्रवती भवेत, अर्थात माघ मासमे रजो दर्शन भेने पुत्रवती होइत। आ दोसर वचनमे छै, कृतिकायांग च बंध्या स्याति रोहिण्यांग चारुभाषिनी, अर्थात कृतिका नक्षत्रमे रजो दर्शन भेने बंध्या होइत। आब ज्योतिषीसँ पूछून जे यदि माघ मास कृतिका नक्षत्रमे किनको रजो दर्शन होइन तहन तऽ बंध्याके पुत्र बंध्या पुत्रक जन्म भऽ जेतनि। हमरा निरुत्तर देख खटरका पुनः बजला, आर तमाशा देखह, एकठाम तऽ कहै छथि, धने पतिव्रता गेया मांसहीना च नक्र के, अर्थात धन राशिमे रसगुल्ला भेने पतिव्रता होइत। आ दोसर ठमा कहै छथिन जे मन्दे तऽ मंजे मन्दे च पुंसली नारी से गेयं वार फलंग शुभंग, अर्थात शनि दिन रजस्वला भेने व्यभिचारिणी होइत। आब तोही कह जे यदि धनु राशिमे शनि दिन कन्या रजस्वला भऽ जाय तखन की करैत हो? हौ, कहाँ धरि कहियौ, कतेक पाखण्ड भरल छै जे सभटाके उद्घाटन केने महाभारतके पोथा बनि जेतौ, बुझलहक? तथापि पण्डित लोकनिक आँखि नहि फुजै छनि। हम क्षुब्ध होइत कहलियनि जे आँय यौ खट्टर कका, तहन की करबाक चाही? आब तऽ हमहूँ हमरो मन केना दिन करैए ई सब सुनिकऽ। खट्टर कका बजलाह, हमरा लोकनि शास्त्रक नाम पर जे फूसि फटाकक माला गँथि कऽ पहिरने छी तकरा विसर्जन करबाक चाही। बाधित वचन सब पर हड़ताल लगेबाक चाही। दू परस्पर विरोधी श्लोक मे जे मिथ्या सिद्ध हो तकरा ग्रंथसँ दूर करबाक चाही। परञ्च हमरा लोकनिक माथमे जे ओ बड़का भूत उतरय, हमरा माथमे सँ, हमरा लोकनिक माथमे सँ ओ बड़का भूत उतरय तखन ने हौ। हम कहलियनि जे कोन भूत यौ खट्टर कका? खट्टर कका बजलाह, लिखलाहाक भूत। सब किछु टरि सकैत अछि किन्तु लिखलाहा नहि टरि सकैत अछि। जहाँ कोनो पण्डितसँ गप करऽ कि वएह माथ परहक भूत बाजऽ लगतनि। लिखल छैक जे हुनका कहुन जे औ औ औ बिना लिखल छैक तऽ रहऽ दियौ, ओकरा नामे की अहाँ दमामी पट्टा लिख देने छियै? अपन बुद्धि की कतहु बन्धक राखल अछि? परन्तु जावत धरि ओ भूत माथ पर रहतनि तावत की पण्डित लोकनि अपना मस्तिष्कसँ किछु सोचि सकैत छथि? हम कहलियनि, तखन ओ भूत भगेबाक उपाय? हँ खट्टर कका, उपाय इएह जे पण्डित लोकनि किछु दिन हमर सत्संग कयल करथु। परन्तु ओ लोकनि तऽ हमरा गारिए पढ़ैत हेताह। हम कहलियनि, खट्टर कका, जे यथार्थ पण्डित हेताह से अहाँके गारि नहि पढ़ताह। खट्टर कका लोटामे भाँग घोरैत बजलाह, आब जे करथु, परन्तु हम मुँह देखल तऽ नहिए कहबनि। एहि देशमे अन्धविश्वासक मूल स्रोत अछि शास्त्र, स्मृति, पुराण, ज्योतिष, कर्मकाण्ड। एकैक एकैकमप्यनर्थाय किमु यत्र चतुष्ट चतुष्टयम। सहस्रो वर्षसँ लोक अज्ञानक बन्धनमे पड़ल अछि। भदवाक बन्धन, दिक्शूलक बन्धन, अधपाराक बन्धन, अतिचारक बन्धन, ग्रहक बन्धन, नक्षत्रक बन्धन। हौ, एतेक कतहु बन्धन भेलै हँ? स्वाइत एहि देशक लोक मोक्षक पाछाँ बेहाल रहैत अछि। खट्टर, हम कहलियनि जे खट्टर का, ई तऽ मार्मिक गप अहाँ कहलियै। खट्टर काकाक भाँग तैयार छलनि। हाथमे लोटा उठा कऽ बजला, हौ, हमही कहाँ धरि सोच करू? जखन दस-दस टा अवतार आबि कऽ एहि देशक उद्धार नहि कऽ सकलाह तखन बेचारे एकटा खट्टर झा एसगर की करताह? एहि खट्टर पुराण सुनलासँ थोड़े हेतनि उद्धार एहि देशके? नहि भऽ सकै छै। एहि दुआरे हम चिन्ताहरण बूटीके सजने छी। ई कहि कऽ खट्टर कका भरलो लोटा भाँग चढ़ा गेला। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ। केहन लागल रचना? सब रचनामे लगभग ई जे छै से शास्त्र सम्मत विधिसँ जे छै से अपन तर्क रखने छथिन। केहन लागल रचना? इएह आग्रह जे स्किप कए कऽ नहि सुनबै, सम्पूर्ण रचना सुनब। सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।